नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। दीपेंद्र संग सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। भूमि सुधार तथा व्यवस्था मंत्री प्रभु शाह द्वारा राजीनामा देल गेल रक्षा मंत्री के बारे में काल निर्णय हैत। वर्तमान राजनीतिक अवस्था रहत त अगहन 14 गते के बादो संविधान जारी नहीं हेतै, सूचना तथा संचार मंत्री गुप्ता के धारणा। सर्लाही में बस से खसि क पिचेला पर एक गोटे के भेल मृत्यु। मधेश आंदोलन में सक्रिय भूमिका निर्वाह कने कृष्ण चंद्र मिश्र के दाह संस्कार कयल गेल। आ मोहतरी में हत्या के श्रृंखला एखनो जारी, आइ सेहो हाथीलेट में मानव कंकाल भेटल। समाचार अब विस्तार सँ। भूमि सुधार तथा व्यवस्था मंत्री प्रभु शाह राजीनामा देलनि अछि। पार्टी राजीनामा देबय निर्देशन देला के बाद मंत्री शाह आइ अपन राजीनामा पत्र प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई के बुझौलनि अछि। विश्व हिन्दू युवा संघ के तत्कालीन अध्यक्ष काशीनाथ तिवारी के हत्या केने कहैत विरोध भेला के बाद मंत्री शाह विवाद में पड़ल छलनि। एहि सँ पहिने एकीकृत नेकपा माओवादी हत्या अभियोग लागल शाह के सरकार से फिर्ता बजाव के निर्णय केने छलैक। आइ भिनसर बैसल माओवादी पदाधिकारी के बैसार मंत्री शाह के फिर्ता बजाव के निर्णय केलक अछि। बैसारक बाद एकीकृत नेकपा माओवादी के अध्यक्ष पुष्पा कमल दाहाल प्रचण्ड द्वारा हस्ताक्षरित विज्ञप्ति में मंत्री शाह के बारे में उत्पन्न विवाद के कारण शांति आ संविधान सँ दल सबके ध्यान दोसर तरफ जाय लागल। विवाद आ आरोप प्रत्यारोप में समय बिताबऽ सँ नीक मंत्री शाह की सरकार से फिर्ता बजाव के निर्णय कयल गेल बतौलनि अछि। एहि बीच रक्षा मंत्री शरद सिंह भंडारी के राजीनामा के बारे में काल्हि बैसय वाला मधेश जनअधिकार फोरम लोकतांत्रिक के राजनीतिक सहमति के बैसार सँ निर्णय कयल जायत। फोरम लोकतांत्रिक के प्रवक्ता जितेंद्र देव जानकारी देलनि अछि। एहि बीच रक्षा मंत्री शरद सिंह भंडारी अपन वक्तव्य के घुमा क विपक्षी नेता सब प्रस्तुत केने आरोप लगबैत अपने कोनो भी हालत में राजीनामा नहि देब बतौने छथि। मधेशी आंदोलन के क्रम में सक्रिय भूमिका निर्वाह केने कृष्ण चंद्र मिश्र के अंतिम संस्कार में सहभागी होवा जनकपुर आयल मंत्री भंडारी अपने मात्र सरकार में नहीं गेल बल्कि संयुक्त मधेशी मोर्चा सेहो गेला सँ मोर्चा के जे निर्णय हेतैक ओ अपने मानब तैयार रहल बतौलनि अछि। ओ एकीकृत नेकपा माओवादी आ मोर्चा बीच 4 बुद्धि सहमति के ध्यान में राखि क मधेशी के सेना में समावेश करऽ के अभिप्राय सँ ओ अभिव्यक्ति देने प्रश्न केलनि अछि। सेना में मधेशी के प्रवेश कराबऽ के विषय में नेपाली सेना सेहो सकारात्मक रहल उल्लेख केने छलथि। सत्ता पाबऽ नहि सकल सब छटपटा क अभिव्यक्ति के घुमा क राजीनामा के मांग क रहल सेहो आरोप लगौने छलथि। नेपाल पिछड़ा वर्ग ओबीसी महासंघ हंसपुर कठपुल्ला आइ एक कार्यक्रम के बीच 30 गोटे के भात पकावाला प्रेशर कुकर प्रदान केलक अछि। ओबीसी महासंघ हंसपुर कठपुल्ला के अध्यक्ष सीताई काफेर के अध्यक्षता तथा जिला सदस्य श्याम सुंदर शाह के प्रमुख आतिथ्य में भेल कार्यक्रम में पिछड़ा वर्ग अंतर्गत पड़वला ओ गाविस के 30 गोटे विपन्न परिवारक व्यक्ति के प्रेशर कुकर वितरण कयल गेल जारी कयल गेल विज्ञप्ति में उल्लेख अछि। जनकपुरक श्री राम युवा कमिटी के आइ बैसल एक बैसार सँ निर्देशन समिति गठन केलक अछि। युवा कमिटी के बैसार सँ वरिष्ठ निर्देशक में निर्मल कुमार चौधरी के चयन केलक अछि। तेना निर्देशक सब में विश्वनाथ प्रसाद शाह, शंभू प्रसाद शाह, शशि प्रसाद शाह, विजय दत्त, मुक्तिनाथ शाह, जीवन शाह आ विमल कुमार मिश्र के चयन केने क्लबक महासचिव पंकज कुमार खंडेवाल द्वारा हस्ताक्षरित विज्ञप्ति में उल्लेख अछि। भारतीय विदेश मंत्रालय नेपाल के प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई के भारत भ्रमण बृहस्पति दिन से हैत बतौलक अछि। भारतीय प्रधानमंत्री के निमंत्रणा में नेपालक प्रधानमंत्री भट्टराई के पहिल द्विपक्षीय भ्रमण हैत विदेश मंत्रालय द्वारा जारी विज्ञप्ति में जनाओल गेल अछि। भ्रमण के क्रम में प्रधानमंत्री भट्टराई भारत के प्रधानमंत्री, राष्ट्रपति तथा अन्य विशिष्ट अधिकारी सब संगे सेहो भेंटवार्ता करता बताओल गेल अछि। भारतीय मंत्रालय द्वारा जारी विज्ञप्ति में प्रधानमंत्री भट्टराई के भ्रमण से दुनू पक्ष के आपसी हित के संबंध में विमर्श करत तथा दू देश बीच के संबंध के आरो प्रगाढ़ बनात बताओल गेल अछि। सूचना तथा संचार मंत्री एवं मधेसी जनअधिकार फोरम गणतांत्रिक के अध्यक्ष जेपी गुप्ता एखनुक अवस्था कायम रहता अघन 14 गते भीतर कोनो भी हालत में संविधान आ शांति कायम पूरा होवा नहीं सकत बतौले छ। नेपाली कांग्रेस एमाले के सहमति में नीलावधेर कोनो भी हालत में संविधान नहीं बनत बतौले छ। मंत्री गुप्ता आइ सोलुखुम्बु में स्थापित 1000 वाट क्षमता के रेडियो हिमाल एफएम के उद्घाटन समारोह में बजित ओ एखनुक राजनीतिक अवस्था कायम रहता अघन 14 गते के बादो शांति आ संविधान के अनिश्चितता जारी रहत धारणा रखले छ। सर्लाही के भेली गाविस में आइ अपनी सवार रहल बस में पिचा क एक यात्रु के मृत्यु भ गेल। जिला प्रहरी कार्यालय के अनुसार आइ दुपहरिया 12 बजे अपनी सवार रहल ग 1 ख 2239 नंबर के बस में पिचेला पर जिंगडवा गाविस वार्ड नंबर 7 कविलासी टोल के 22 वर्षक राजू बैठा के मृत्यु भेल अछि। गौरीशंकर गाविस से सदरमुकाम मलंगवा तरफ आबि रहल बस के गेट में लटैक क यात्रा कर रहल बैठा भेलही बाजार आ झीम पुल के बीच सड़क खंड में आबि क गेट से खसला पर बसक पाछा के चक्का में पिचा क मृत्यु भेल पुलिस बतौलक अछि। मधेश आंदोलन में सक्रिय भूमिका निर्वाह करने कृष्णचंद्र मिश्र के आई अंतिम दाह संस्कार कयल गेल छनि। स्वर्गीय मिश्र के उनक ज्येष्ठ पुत्र मनोज मिश्र मुखा अग्नि देने छलथि। जनकपुर से सटल दूधमती नदी के कात में भेल अंतिम दाह संस्कार में रक्षा मंत्री शरद सिंह भंडारी, सभासद कलावती पासवान, तमलोपा के केंद्रीय उपाध्यक्ष वृखेश चंद्र लाल सहितक धनुषा मोहतरी सलाही सहितक जिला के मधेसी नेता सबके सहभागिता रहल छलनि। मिश्र के बीतल राति हृदयघात के कारण निधन भेल रहनि। जनकपुरक रानन चौक 8 स्थित अपने घर में हृदयघात भेला के बाद जनकपुर अंचल अस्पताल में इलाजक क्रम में बीतल राति 9:30 बजे 60 वर्षक मिश्र के निधन भेल छनि। एहि बीच तमलोपा के केंद्रीय उपाध्यक्ष वृखेश चंद्र लाल मिश्र के निधन से मधेश आंदोलन के अपूर्णीय क्षति भेल बतौने छथि। त तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी जिला कार्य समिति धनुषा एक प्रेस विज्ञप्ति जारी क क मिश्र के निधन से दुखित भेल बतौलक अछि। संगे उनक आत्मा की चिर शांति के कामना करैत शोक संतप्त परिवार प्रति हार्दिक संवेदना व्यक्त केने पार्टी के सहसंयोजक परमेश्वर साद हस्ताक्षरित विज्ञप्ति में उल्लेख छै। तहिना मधेश क्रांति फोरम नेपाल के संयोजक सभासद संजय कुमार शाह, केंद्रीय सदस्य विजय मस्त सहितक नेता सब मिश्र के निधन से दुखित भेल तथा मधेश के अपूर्ण क्षति भेल जारी केने विज्ञप्ति में उल्लेख अछि। मधेसी जनाधिकार फोरम नेपालक अध्यक्ष उपेन्द्र यादव इस्लामी संघ नेपालक महासचिव फैजान अहमद के हत्या में सरकार के हाथ रहल दावा के लिए दिन दहाड़े राजधानी के अति सुरक्षित मानल गेल स्थान में गोली मार क अपराधी पैदले भाग जनाई आ गिरफ्तार होब नहीं सकनाई से हत्या में सरकारक संलग्नता के पुष्टि होइत अछि ओ बतौने छथि। सरकार फैजान के हत्या के बाद गठित छानबीन समिति भंग क क जांच बुझ करबा लेल उच्च स्तरीय आयोग गठन केलक अछि। महोत्तरी के हाथीलेट में आई एकटा मानव कंकाल भेटल अछि। हाथीलेट गांव विकास समिति के वार्ड नंबर 5 के कुशियार खेत में ओ मानव कंकाल भेटल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी के प्रहरी उपरीक्षक विनोद शर्मा घिमिरे जानकारी देलनि अछि। कंकाल लग एकटा धोती सेहो भेटला से ओ सब पुरुष के होबय सकय के पुलिस अनुमान केलक अछि। ओ कंकाल मात्रे रहला से पहचान करब दिक्कत भेल प्रहरी उपरीक्षक शर्मा बतौने छथि। प्रारंभिक अनुसंधानक बाद ओ शव के शनाखत के लेल डीएनए परीक्षण कराबय के आवश्यकता रहल घिमिरे के कहब रहल छनि। कहियो कतौक मारि क फेकने होबय सकय के आ ओ सब बेसी दिन भेला से कंकाल में परिणत भेल बतबैत प्रहरी उपरीक्षक शर्मा एखन धरि केओ हेरायल सूचना आ निवेदन जिला प्रहरी कार्यालय में नहि आयल बतौने छथि। महोत्तरी में किछु समय से एम्हर हत्या के श्रृंखला तथा हत्या कयल गेल सब भेटक के श्रृंखला जारी रहल अछि। सिरहा में धसना में पिचा क 3 गोटे के मृत्यु भेल अछि त 2 गोटे गंभीर रूपेण घायल भेल अछि। दियाबाती में घर द्वार निपोत करबा लेल सिरहा के बस्तीपुर भेटवा नदी लग से माटि लाब गेल सिमरा गतौरी वार्ड नंबर 6 के 60 वर्षक छठो सिंह दनवार कजनहा 5 के 45 वर्षक जय यादव आ ओकर 12 वर्षक बेटी रिंकू यादव की मृत्यु भेल अछि। तहिना धसना में पिचा क बस्तीपुर 5 के 36 वर्षक ललिता शाह आ 8 वर्षक विवेक शाह घायल भेल अछि। प्रहरी दिवस के अवसर में जानकी मंदिरक अलग बगल के क्षेत्र पुलिस सरसफाई केलक अछि। प्रहरी दिवस के अवसर में आयोजित सरसफाई कार्यक्रम में धनुषा के सीडीओ वीरेंद्र कुमार यादव, एसएसपी माधव जोशी, एसपी हरिबहादुर पाल, सशस्त्र के एसपी कविराज श्रेष्ठ सहितक पुलिस कर्मी जनकपुरक जानकी मंदिर मरवा सहितक आसपासक क्षेत्र सरसफाई केलक अछि। तेना एहि सरसफाई कार्यक्रम में नगरपालिका के सरसफाई कर्मचारी, समाजसेवी संघ संस्था तथा विभिन्न मीडिया के संचारकर्मी सबके पैघ रूप में सहभागिता रहल छलनि। अन्ना हजारे के खंडन के बाद एक बेर फेर से राष्ट्रीय स्वयंसेवक संघ दोहरौलक अछि ओ हजारे के भ्रष्टाचार विरोधी आंदोलन की हिस्सा छल। संघ के तरफ से महासचिव सुरेश जोशी द्वारा जारी बयान में कहल गेल अछि जे अन्ना हजारे जे कुछ कहलनि अछि ओ संघ की समझ से बाहर के बात अछि। ओ कहने छथि जे आंदोलन के समर्थन में ओ जे पत्र लिखने रहथि ओहि के अन्ना हजारे बदनाम करऽ के प्रयास बतौने छथि, जाहि से हुनका दुख पहुंचल छनि। आप जनकपुरक तापक्रम। एखन जनकपुर के तापक्रम 31 डिग्री सेल्सियस अछि। समाचारक अंत में एक बेर फेर सँ मुख्य समाचार। भूमि सुधार तथा व्यवस्था मंत्री प्रभु शाह द्वारा राजीनामा देल गेल। रक्षा मंत्री के बारे में काल्हि हैत निर्णय। वर्तमान राजनीतिक अवस्था रहत अगहन 14 गते के बाद ओ संविधान जारी नहीं है। सूचना तथा संचार मंत्री गुप्ता के धारणा। सलाई में बस खसि कऽ पिचेला पर एक गोटे के भेल मृत्यु। मधेश आंदोलन में सक्रिय भूमिका निर्वाह केने कृष्ण चंद्र मिश्र के दाह संस्कार कयल गेल आ महोत्तरी में हत्या के श्रृंखला जारी। आईसीओ हाथीरेट में मानव कंकाल भेटल। एहि के संग आजुक जानकी समाचार की सब बुलेटिन एहिठाम सम्पन्न भेल। जानकी समाचार के संग उपस्थित है तादर के लेल हम दीपेंद्र सिंह विदा चाहब। सुनैत रही जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। अरे भाई की सुनू, आजा हटकर सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू। जानकी अभियन सदिखन अहीं सबके अछि, मन माफी कतन बात अहीं।